देख सकै छी साथी सब एहिठिना वोटर लिस्ट में नाम मिला रहल यऽ। अभी जा रहल छी हमसब बूथ पर, देखै छी बूथ पर विशाल की लड़की छै, इलेक्शन के की माहौल छै। हमसब जा रहल छी, देखियौ हमर भाई फुल एजेंट बनल यऽ, जे से यऽ। घंटी साफ से फुल एजेंट बनल यऽ। जा रहल छी अभी हमसब दुनू गोरा बूथ पर, केना की कंडीशन छै, की माहौल छै इलेक्शन के। चलू देखाबै छी बूथ के नजारा अहाँ सबके। वीडियो बनाबू। फाइनली साथी सब हमसब बूथ पहुँच गेलहुँ और देखा छै दन से आदमी सब कनि मनि थोड़ा ओना जमा गेल छै, कनि हल्का हल्का देख सकै छियै। ई छै नमस्ता भुपेन संस्कृत माध्यमिक, ई छै नमस्ता बुद्ध भेल सकरा के जे मंदिर के बगल में छै नमस्ता स्कूल पर। बूथ पर पहुँच गेल छै, इलेक्शन बूथ पर हमरा सबके भी बूथ छै, छै नमस्ता भुपेन संस्कृत के। बैकग्राउंड में देख रहल छी अहाँ सब, देख रहल छियै भीड़ भड़क्का इलेक्शन के केना की माहौल छै। अभी तो ज़्यादा भीड़ नहीं है, थोड़ा नॉर्मल भीड़ है। तो चलू देखे छियै अंदर के नजारा, देखाबै छी केना की केना की इलेक्शन भए रहल छै, तऽ अहाँ सबके देखा रहल छी। एतऽ अभी फिलहाल वोटर लिस्ट में नाम मिला रहल यऽ, ककर ककर नाम छै या नहि छै, एतऽ से वेरीफाई करके तकर बाद अंदर जाइ है। चलू अहाँ सबके अंदर के नजारा देखाबै छी। चलू अंदर के तरफ जा रहल छी, अंदर के नजारा देखाबै छी अहाँ सबके। चलू अभी तो सेना सब तैनात यऽ फुल इलेक्शन में, देख सकै छी अहाँ सब। नेपाल सशस्त्र प्रहरी के अथी सब देख रहल छी अहाँ, इलेक्शन के माहौल सब अहाँ सब देख सकै छियै। ई वाला हमरा सबके बूथ छै, नमस्ता बूथ। चलो अहाँ सबके देखाब छी अंदर के नजारा। फिलहाल अंदर तऽ मोबाइल शायद नहि जा रहल, देख सकै छी भीड़ भड़क्का अभी नॉर्मल छै। निर्वाचन प्रहरी ठाढ़ यऽ, शांतिपूर्ण निर्वाचन भए रहल यऽ, कोनो एहन तऽ नहि यऽ, सब नॉर्मल भीड़ भड़क्का यऽ एकदम। सब देख सकै छी सस्ते हमर साथी सब, सशस्त्र प्रहरी सब सुरक्षा में तैनात यऽ, अपने सब देख सकै छी बाहर के नजारा छै सब। चलो अहाँ सबके हम अंदर के नजारा देखाबै लए चाहै छी, देखै छी केना की माहौल छै। चल फल तऽ साथी सब ई वाला एंट्री गेट, इतना आदमी सब जते भी निर्वाचन वोट गिराबै वाला आदमी सब चाहे चाहे छै, तऽ इसमे एंट्री गेट भेल। एतऽ निर्वाचन प्रहरी यऽ, चेक जाँच करि कऽ तकर बाद भीतर घुसाबै यऽ। केहन केहन आदमी सब देख सकै छी अहाँ सब, भीड़ अभी नॉर्मल यऽ। ई भेल अंदर के नजारा, अहाँ सब देख सकै छी। शांतिपूर्ण निर्वाचन भए रहल यऽ। हमरा सबके बूथ भेल छिन्नमस्ता बूथ। अहाँ सब देख सकै छी निर्वाचन के अथी सब भीड़ अभी नॉर्मल, शांतिपूर्ण निर्वाचन भऽ रहल यऽ। अहाँ सब देख सकै छी साथी सब, साथी सब निर्वाचन भऽ रहल यऽ। हजुर साथी सब देख सकै छियै। तऽ मोबाइल अलाउड नहि छै तऽ लागे ठीके छै, अहाँ सबसँ हम दूर से देखा सकै छियै साथी सब। देख सकै छियै साथी सब, अहाँ सब बड़ आरामसँ चुनाव भऽ रहल यऽ। चुनावी माहौल शान्ति यऽ, शान्तिपूर्ण भऽ रहल यऽ, कोनो एहन तरहके नहि यऽ। हवस् ठीके छै साथी सब, तो अभी अलाउड तऽ निर्वाचन वीडियो रिकॉर्ड नहि करऽ दैए, ठीके छै। तब जतऽ अभी नॉर्मली हल्का फुल्का करि रहल छी अहाँ सबके लागि, ठीके छै। नहि तऽ साथी सब रिकॉर्ड तऽ नहि लिअ दैए, मतलब वीडियो नहि बनाबऽ दैए एहिठिना इलेक्शनके चुनावके माहौल सबके, जे सेना सब नेपाली प्रहरी सशस्त्र प्रहरी सब निर्वाचन प्रहरी सब जे खटल यऽ ओ सब रिकॉर्ड अभी नहि लिअ दै छै। तऽ फिलहाल अभी शान्तिपूर्ण निर्वाचित भऽ रहल यऽ, शान्तिपूर्ण वोट गिर रहल यऽ, कोनो तरहके शोर शराबा नहि छै, एकदम शान्तिपूर्ण भऽ रहल छै। तऽ अहाँ सब देख सकै छियै माता छिन्नमस्ताके मन्दिर के ठेके अपोजिटमे हमरा सबके बूथ भेल, इहे बूथ भेल। ई ओहि साइडसँ अभी हम पछाड़ीसँ देखा रहल छी, देख सकै छियै माता। ततऽसँ चलू एतऽसँ हमहूँ जाइ छी आब इलेक्शन गिरा वोट गिरा कऽ वोट डालि कऽ तकर बाद जेबै माता रानीके दर्शन करे अहाँ सबके। ठीक है साथी सब, कोइ मोबाइल सब लए कऽ आबै छियै तऽ मोबाइल सब अलाउ नहि छै, भीतर नहि लए जेतै। तऽ अहाँ सब देख सकै छियै पूरे पूरे चेक जाँच अगर करि कऽ अन्दर छिड़ा रहल छै। तऽ जे कोइ भी साथी सब आबि रहल छै, कृपया नोट मोबाइल आओर कोनो भी इलेक्ट्रॉनिक सामान सब नहि अलाउ छै। देख सकै छी साथी, साथे सेना सब तैनात यऽ, निर्वाचन प्रहरी सब तैनात यऽ। देख सकै छी इलेक्शन के माहौल सब देख सकै छियै। एपीएफ के टोली भी खटल एकदम तैनात यऽ, निर्वाचन देख रहल भऽ रहल छै। देख सकै छियै इतना सुगर मतदाता नामावली में नाम चेक भऽ रहल यऽ, वेरीफाई करिए नाम देख नाम मिला के तकर बाद जायब आराम में, ओते टाइम नहीं लागतै भीतर में। देख सकै छी अहाँ सब। तऽ चलू साथी सब, हमहूँ जा रहल छी वोट गिराबैके लागि। वोटर लिस्ट में नाम मिलाबै छी, हमर नाम छै कि नहि छै वेरीफाई करै छी, तकर बाद अंदर जा वोट गिरायब, तकर बाद बाहर आयब तऽ अहाँ सबसँ मिलै छी। चलू एक बार वेरीफाई करी। देख सकै छी साथी सब, एहिठिना वोटर लिस्ट में नाम मिला रहल यऽ, नाम छै कि नहि छै अहाँ सब देख सकै छियै। चलू देखै छी हम अपनो नाम छै कि नहि छै। तभी पूरा भीड़ चल रहल है। चलू भीड़ के खाली हो तकर बाद देखै छी अपन नाम वेरीफाई करै छी, उसके बाद दाजू हमरो देखो देखो गंगाराम यादव 287 नंबर देखो तो क्रमशः नंबर है नहीं नहीं क्रमशः नंबर 287 में देखो दाजू छै। क्रम संख्या 287 देखो, नहीं तो 1300 कर देने। हेलो देख सकै छी साथी सब, एतऽ नाम वेरीफाई करिए वोटर लिस्ट में, नाम वेरीफाई करके तकर बाद अंदर जायत तऽ सज्जल होयत वोट गिराबे। देख सकै छी मिला रहल छै, अपनो नाम देखै छी केना की छै। साथी सब फाइनली देखो इलेक्शन दए कऽ बाहर निकलि गेल छी फाइनली। और देख सकै छी अहाँ सब इलेक्शन के केना की नजारा छै। अहाँ सब चुनाव शांतिपूर्ण चलि रहल छै, अहाँ सब देख सकै छियै। एतऽ वेरीफाई चेक करि कऽ एहिठिना गेट लग चेक करि कऽ अंदर घुसाबियौ। हमहूँ गिरा कऽ आबि गेल छी, देख सकै छियै इलेक्शन और बहुत ही अच्छा रहल। सारा टाइम लागल, भीड़ भड़क्का चलि रहल छै, लेकिन फिर भी अच्छा रहल। तो साथी सब फाइनली वोट दए कऽ वोट गिरा कऽ निकलि गेलहुँ बाहर। और देखो अच्छा सब वोट गिरल, लेकिन काफ़ी भीड़ रह, काफ़ी लाइन लागल पड़लै, टाइम लागलै, लाइन लागल रहल। ठीक है, भीतर तऽ मोबाइल तऽ नहि देलक तऽ बाहर निकलि गेलहुँ। और चलू जाइ छी आब मम्मीके आनै लए, मम्मीके गिराबैके छै वोट। अभी भीड़ शान्ते छै, ज़्यादा भीड़ नहीं छै, तऽ चलू जा रहल छी। तो साथी सब फाइनली वोट गिरा कऽ बाहर निकलि गेल छी और जा रहल छी आब घरके तरफ। जाइ छी मम्मीके आनि कऽ गिराबऽ पड़तै। तऽ फाइनल चलू देखू वीडियो में रहलू आइ के वीडियो ई सब हमरा सबके मतदान केंद्र भेल। और जा रहल छी अभी घर, मम्मी के लाग आनि कऽ मम्मियो के गिरेतै। मम्मी कहने रहे हमरो नहि जायब, चलू गाड़ी से आनबै और मम्मी के गिरबेबै वोट। कृपया वीडियो में देख रहलू। और अहाँ सबके और अहाँ सब ककरा वोट ककरा में वोट हारलियै जरूर कमेंट बॉक्स में डाल, ककरा में वोट की बारी गिरेलियै, ककर सरकार देखल चाहै छी अहाँ सब, तो कृपया कमेंट बॉक्स में जरूर बताउ। साथी सब फाइनली मम्मी के लए आबि गेली वोट गिराबल, देख सकै छियै। अभी जायब देखो। तो साथी सब देख सकै छियै इलेक्शन के माहौल, चुनाव केना की माहौल यऽ अहाँ सब देख सकै छियै। मम्मी आबि गेल, मम्मी सब जायत आब वोट गिराबे के लागी। देख सकै छियै केना की छै कंडीशन। एक बार वोट वोट चुनाव चालू, चुनाव माहौल सब देख सकै छियै अहाँ सब। तो कृपया वीडियो के पूरा देख देबै और लाइक कमेंट भी करि देब। अहाँ सबके इलाका में केना ये कंडीशन चुनाव केना की चल रहल है से जरूर अहाँ सब बतायब। साथी सब देख सकै छी, अभी भीड़ काफी भीड़ बढ़ल यऽ, भीड़ भड़क्का काफी बढ़ि रहल यऽ। देख सकै छी चुनावके नजारा, बूथके नजारा ई सब देख सकै छी। साथी सब देख सकै छी कुछ इस तरह के नजारा यऽ। छिन्नमस्ता बूथके तऽ साथी सब देख सकै छियै, चुनावी माहौल पूरे खत्म भए गेल यऽ। आदमी सब एने बंद करि देने यऽ, पूरे आदमी सब एने फिलहाल बंद यऽ, पूरे सुना सुना भए गेल, दवा उवा खत्म भए गेलै सब छै। तऽ साथी सब आइके इलेक्शन खत्म भए गेल, शांतिपूर्ण खत्म रहल, कोनो किस्मके दिक्कत नहि भेल। सब बक्सा आर सील भए गेल, जते भी छै, जते भी वोटर सब वोट गिरा कऽ चलि गेल यऽ, जते भी आब वोटर सब नहि आबै छै, तऽ जते भी बक्सा आर सब सबटा बक्साके सील करि कऽ जते भी केन्द्राध्यक्ष यऽ, पोलिंग एजेंट सब सबटा नेपाली सेनाके जिम्मा लगा कऽ ओ सब निकलि गेल यऽ। आब गाड़ी आयत तऽ गाड़ीमे सबटा बक्सा लोड करि कऽ एतऽसँ निकलत। आइके चुनाव शांतिपूर्ण होल, एकदम बढ़िआँसँ बीतल, कोनो किसिमके कोनो दिक्कत नहि भेलै। आओर देखू केना की छै। आइके ब्लॉग एते खतम करै छी, मिलै छै अहाँ सबसँ नेक्स्ट वीडियोमे, तब तक लागि बाय बाय।